लऽ जाइ छी हमरा? अहाँ के लऽ जाइ छी हम अपना घरे। कैला? सभे से मिलाबऽ लागी। रोबै घरे लऽ जाइ छी हमरा, मरबा आबि पूरा गांव अहाँ के गुंडे से भरल ह। सार हमरा कतौ शूट कऽ देत। हे ओते डराउ नहि, जिगरा राखू, अपना घरे लऽ जाइ छी। अहाँ अपना घरे लऽ जाइ छी तऽ घर के लोक नहि बुझतै, ओहो पीट सकी नहि? केला पीटते घर के लोक यै? हम कभी हमर साथी ही। ई कहीं साथी कहाँ दून, कनको भनक लागि गेली तऽ घरे में हमरा बंद कऽ के के मारत। हम कहबै हमर बॉयफ्रेंड तब ने मारत। अहाँ नहि कहबै तैयो लोक बुझि जेतै नहि? केहन बात करै छी अहाँ सोना? हे हमर दिमाग नहि खराब करू, अहाँके देहमे कोई भीड़ नहीं सके, खाली अहाँ चलू तऽ चलू। तऽ जेबे करब, लेकिन हमरा बड़ टेंशन होइया। प्यार करे लऽ जाइ छी कि मरबाबे कटबाबे लऽ जाइ छी? हे हम दोसर लड़की जकाँ नहि छी, बुझलियै? जकरा अपन मानबी ने ओकरा हम केना मरबा देबै। मन में उहे सवाल सब चलैया। अपडेट सब देखे छी ने अजीब गरीब के डराम वाला सब, तऽ बड़ डर लगैया। हे दोसर जकाँ नहि समझू हमरा, चुपचाप चलू तऽ नुकरिया तऽ। राम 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 राम। दैया गे दैया, जुग जमाना लेकिन बड़ अजीब भऽ गेलै। आइ काल्हि के छौरी सब आइ काल्हि के बिना बॉयफ्रेंड के रहन चाहे है। एको ने एको बॉयफ्रेंड चाही, संगी साथी चाही। कते ये जे रहे हैं आ टिकटॉक पर देखबै तऽ खाली बतिये रहतै। हमर अपने दियादनी के बेटी 15-16 साल तऽ भेल नहीं होती हैं, अखनी कथी बुझै है छै बॉयफ्रेंड के, आ बॉयफ्रेंड बना के घूमी मेला सब में, ठेला सब में, आ फोटो पोस्ट करते इमोजी धऽ दी गे जो, जेना हम नहि बुझबै। हम तऽ उड़ल कौआ के पकड़ लेबै आ इमोजी धऽ देबै तऽ कदी नहि चिन्ह सकबै। से कहलियै एक दिना तऽ हमरे जरा लड़ि लेलकै दुनू मातार बेटी। हमर बेटी ककरो जरा नहि बजै। ये ये सोना ये केकरा पर फेर लगा देली टोना? कथी भेल अहाँके यै? क्या भैया बाबरी वाला छौरा साथी देखला तऽ आब चकाइ छी। छौरिया के साथी होई छारा। कहियो नहि छी बनेने साथी तऽ कथी जानबी अहाँ? के माय के माय, बड़ गुमान है। हम सब के लागे ओहन साथी आ पाथी बनवा लागी। घर वाला नहीं हवा, घरे वाला साथी, बॉयफ्रेंड, बेस्ट फ्रेंड सब है। हाँ तऽ हवा तऽ हम किछो गेलियै कहऽ लागी, हम एकरा टोकलियै। यहाँ साथी जो टोकाइन बेसी भ गेलौ। टोकाइन हो चलू ये। बाप रे बाप, साथी रे साथी, हाथी के बना लिया साथी जो ना। थोड़ा हमरा नहीं बुझाइल गए गांव के, दोसर गांव के बुझाइ होय के। धर, हमरा कैला ई सब पर नजर पड़ जाए है, नजर पड़ जाए है तऽ मुंह कंट्रोल में रहे नहीं है, बजा जाए है तऽ लागि जाए है दी के टोला के लोग सबके। एकटा के कहली से हमर बात कहबे नहीं कइलके, दोसर के कैला कहू। आगे सुखटीपुर वाली अते भुजिया केला चिरे छी, मती तती ठीक रहे हो की तोरा? कोरफुट्टा हमर मती ठीके है, तोरा बहिन के कारण साथी आबै है, एहि दुआरे ओते भुजिया सब चीरै छियै आ कहलकै पापड़ो सब छानि दिए लागी आ तरो सब बना दिए लागी। ये अच्छा हो ना, त कथी भ गेलै? साथी अबै त अपना घर में कथी नहीं है, तिलौरी नहीं कि पापड़ नहीं कि आलू नहीं, बना दे तरुआ बघरुआ बनिया जी का। हाँ, त से नहीं त कहबै जे अपने मन से बना देलकै मौगी। अच्छा ठीके है, आब दही ना, अब सब दिना तोरी अतै आय। हाँ जहिया आते तहिया सब दिन ऑर्डर करते करते अपने थोड़ी कलेक्टर भऽ गेल हौ, बेसी पढ़ि लेने हो एके बेर। गे पढ़बे करतै, हम अपना बहिन के पढ़ा के डॉक्टर बनेबै, नर्स बनतै आ तोरा मताई के सुइया भोगतो। हमर मदर के कथी भऽ गेलै? बीमारी भऽ गेल छै सुइया भोगतै ना। अबे कहियो बाई चांस भऽ गेलै तै कहलियो आ। तऽ कुछो भऽ जेतै हमरा नैहरा पर केला चलि जाइ छी से कहू तऽ? नहीं गेलियो तोरा नैहरा, तोरे पछियो काट ना जल्दी भुजिया। बहिन की पढ़ि लेलकै कनिका तऽ हमरा इहे पर लगलै, हम पढ़ल लिखल नहि छी कोनो हम से। काटो सब से तऽ तो मुँहे चलबै छै। हाँ तऽ चलै हमरा कर धरे पर तऽ हम बजबे करबौ। ए, सर के बेटी केहन भऽ गेलै किया नहि गेलियो, मुँहे हौ खाली मुँहे। आइए सोना, रस्ते पैरा लोग सब कहैया बोलू अहाँ हमरा मारि देली टोना, कोई कहैया देखी ना छड़ा छोरी केना जाई हाथ में हाथ मिला के, हमरा तऽ ऑक्सीजन लिअ में दिक्कत होइया। आइयो अहाँ तऽ एना डराइ छी ने जे अहाँके हार्ट अटैक आ जायत। आ जेतै। चुपचाप चलू तऽ। तू तऽ डराइ छियै तऽ कोनो आदमी डराइले या? भैंसियो सब केना दुन तऽ कि अहाँ गाँव के अहीं सन के। मुटके हमार भैया है कोई नहीं है। भैया भगवान रक्षा करिया। लड़का साथी सोना के हवी? भैया हमार साथी क्लास के। ए क्लास के साथी है? हाँ। अच्छा ठीक है ठीक है, जो लो जो लो, खाना ताना भ गेलो, खिया पिया दी बढ़िया से, जो खेते बे हम। ले ले जो। तोरी के हम कह छली हमरा बहन के लड़की साथी होते, लेकिन लड़का साथी ए, आ पढ़ै लिखै है नहीं, अखन लड़को साथी भ जाए, नया जमाना है। कथी सोचा गेल। घरवाली रहि के हमरा अपने से खाना बनबऽ पड़ैया। भगवान हमरा कोन कलम से हमर नसीब लिखल जे क्या नहीं गेली बुझाइया ई कमे रहे ये। आयल आयल के थोपि थापि देलकै। ये भात भऽ गेल। भऽ गेलो कि नहि भेलो से देखबी तब ना, देखी ना। नहीं भेल लेकिन आरो के धरो। आइ के तू कत्तो चंडेली मारा चलि जाइ छी आइ? बच्चा खसवा कहेगा अपने दूरा पर छली बैठल हाँ। तो एगो छाड़ा एगो छौड़ी पर नजर पड़ि गेल का हमरा। तो कैला तू नजर घुमैत रहै छै आइ? भगवान के छली से पहले सुनही ना बच्चा खसवा। के छलै? सोना। के डमरू के बहिन? हाँ, आ एगो छाड़ा छलै ओकरा चले झोल फेंकल। कथी करै छलै? जाइ छलैया तो हम कहलियै ये सोना के हो छाड़ा तो हमर साथी होत। छाड़ा साथी छौरी के? तो कोई भैया हम देखलिया। उहे देख पड़ै छै भात जरलै कि मरलै, भात के पतरा सुरता नहीं हो आ केकरा घर में कथी भेलै से तोरा रहै हो। देखी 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 से बात नहीं, अब जाय छली रास्ता पर से तो नजर नहीं पड़ जेतै, आँख में कथी रतौनी भ गेलै से नहीं देखतै। आँख में भगवान तोरा रतौनी केला नहीं धरा दिहो जे तोर आँख नजर बंद भ जेतौ आ तोर मुंह होय लागल लागल बंद भ जेतौ। तू बेसी फालतू बात बाज नहीं, देखी तू मान के चलही हमहू सब मौगी में हछि कहाँ कोनो मर्दवा में के साथी बनेने छियै आ ओकर बहिन केना बनेने देखी ता। त तू हो बनेबे त बना ले जो। बा, तू हो काम कर छी तू नहीं बनैहे लेकिन से बात बुझले बार घूमै छै टंडली मारै छै आ सुनि जे लेलियो कोनो मौगी में जरे बतियाइ छै त वही आँच में मुड़ी घुसिया देबो से बात बुझले। हट ऐसा हम बुझ लेली पहिले ई भात के बुझ ले भेलो कि नहीं भेलो। कोन को यार होतै। अब हमरा बुते नहीं सार घमा घमा गेली हम। कथी कथी कहि के तकाइ काटि। हो है हम लहसुन लहसुन आदि आदि थुरि देबो हमरा बुते तरकारी नहीं होतो। हे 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 कनि के आलू काटि दियौ आलू के दम काले चाहे लहसुन के थुरि दियौ आ काटि दियौ। और की बेटी अपना काम पर ध्यान ने और देबो एरिया काम मोबाइल से खाना बनो जरा देबी भात बनबो त छिरा पर फुट्टा। आइ काल्हि के जुग जमाना में ठीक कोनी बा हम लोग के बात में पड़बे हमर मर्दवा ने नीक हो। ये बौआ एते क्लोज रहै छी अहाँ सब नै आ तैयो नै केकरो काने कान मालूम होइ ही केना के अहाँ सब एहन राज छुपा लै छियै? हमने भौजी सब कैल धैल हमर सोना के है। हाँ सोना के है ये सब सोना करैया से तो है हमर ननद बड़ चलाक है ए सब वही सौतीन के दिमाग चले है। ए मुंह संभाला सुटी पर वाली न त मुंह झाड़ देबे के फाइट में है। आइ गए तोरा से जेठ छु कि छोट? हे अलग जेठ आ छोट नहीं छुटिया बुझलिया, चुपचाप आराम से रहो हमरो सब के आराम से रह दू। तो हाँ हम का कोनो दिक्कत दै छी कहला ओना भर के छी सोना। चुप ना तोरी के चुप हो ना भौजी कथी झूठो के ई बात सब करै छै। नीक बात बतियाओ ना कते नीक सेट सब पहने छी एहि के राज बताओ ना। ये बौआ की कहू हमरा घर वाला के सेटे मन पड़े है। गई सेट वाली नट वाली कथी बौआ बौआ लगैने छी के हमान कहबी? देखी देखी त केना कहि नेमान कहे लागी आइए बियाह भऽ गेलै से नेमान के अखन ते से भेल नहीं नहीं कहियो आइ निकाल त होबे करते न त नेमान कहि ना त होते त हमहू कहबे नेमान ना की नेमान अखनी कहला में ठीक बुझाय अहाँ के। ए अब जब अहाँ बुझबे कर छी त कहिए देबे त कथी होतै? बाप रे बा अहूँ के सुने लागी मन उताहुल भऽ गेल अब। लू नेमान चाय बना के आनि दू। अते खुशी से पागल नहीं हो। भौजी मेहमान कहल के त हमरा बुझाइल कि अहाँ सचो में हमर कनिया। अपना नहीं देखू ई हकीकत है। सौतीन सन सन करे है। मेहमान आनि दू चाय। त पूछी छी कथी है कि नहीं भाई मेहमान से पूछे है आदमी है त अभी गर्मी है चाय पीते कि ठंडा पीते पूछा नहीं पड़ला और कल बची सोना जाओ, जब लाओ बा। के बची हो चाहिए है चाय पीबी मेहमान कथी पीबै कि ठंडा स्ट्रिंग आनि देब। स्ट्रिंग हाँ। नहीं बुझै छियै मेहमान कथी के कही है? ई मोट चपार कथी बुझ त जूस के कही है। ए त जूस कहियो ने मेहमान त अस्ट्री अस्ट्री कहै छी अहाँ। जाओ जाओ भौजी उहे जूस ल के आओ। होते होते लेने आबै छी दुकान पर से। मेंटल है किनका? पूरा मेंटल है कनी नहीं। हमरा बुझाइल के कनी करे के ते पर पूछ देली। उ हब्बे करे करे उ करे के नहीं रहती ना तो ओकरा हम एते बात कहबे न करतिए। आज त जेना जखन कहले छियै उ त रहती पूरा गांव में ढोल पिटने। ए अहाँ बड़ तेज छी लेकिन मान गेली अहाँ के दिमाग के सोना। कहली के कथी एगो हमर साथी है ओकरा हर जबी भेंट करेला। भौजी गेले ठंडा है ना? ए त ठंडा पी के जबै? पी लेते। त ठीके है पी के चला। होते पंखा नहीं है? हाय त कैला बंद केने छियै? रुकू चला दै छी। तोरी के बहुते कूट छला हम कूट लाबै छी बेचै ला हैं आ मौगी सब आबि के आ कूट ला जाय पूरी कसै ला कहत है ई नीक बात है आ जे लागल है आ ओकरा निछुए जे गारि पड़बै तऽ कहते बोलू डमरू पगला गेलै बोलू बेटी पुतहु अबै है आ बिना पुछले जे गायब कऽ दे है तऽ कथी हम ओकरा आरती उतारियै गारि नहि पड़ियै तऽ बाइस तऽ लेलियै लेकिन गारि नहि पड़लियै गे के हमर कूट लगल छै सर के बेटी आय जकरा देखलियौ ओकरा हम मूड़ी में छोड़ देबो सर के बेटी सब ऐ कूट में मुड़िया ने कसबे त पक्का लड़ाई ने तो वही में हम तोरा खोज देबो कूटा में देखी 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 एगो सर के लगले चोर जी का चकुआ है देखी ना है सर हम तकबे के लिए तऽ हमरा पर टारगेट कऽ देलकी यऽ देखी देखी आब सान देखबै ते हमरा ला केकरा गाड़ी पड़ जाइ छह गार न पड़लिए देखी कूट ओते तली थकियै ने जाहि में से एगो लाला क लाला क खलिया देल है त ओकरा कहै छलिए हमरा बुझाल के तू हमरा गाड़ पर लागल आ, सुन ने का दे एकटा बात तू कूट थकी अबै छा एनहर आँय हां आ तोहर बहिन कोन छौड़ा के लऽ कऽ अबै घरे हैं? दिमाग खराब भऽ गेलो मति तति खराब भऽ गेलो तोरा आय हमरा बहिन के साथी है ऊ क्लास में पढ़ रहे ओकरा क्लास में बोल बुद्धि कहीं के साथी छौरी के छौरी होए कि छौरी के छाड़ा साथी होए रे सर तोहर सोच खराब हो हमरा बहिन के लेवल कनी ना मारे ए ऊंच बहुते ऊंच हा हाँ सोच कनी बढ़िया है मान के चल आब गांव घर में नहीं देखे छी कते के सोच कते गलत तरफ जाइत रही त तेहन सोच हमरा सब के नहीं है जे बुझ जा नहीं नहीं तो एकटा बात कहत हा का रे तोहर बहिन आई खेती करिया हाँ। काल्हि दोसर लड़की देखते ओहो उ सीखते तो तोरा बड़ बढ़िया बुझाय हा रे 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 भाई के ई जवान है त कथी गलत सोचते रे हमरे बहिन एगो साथी बनेने है जे तो एना बजै छै आँय रे दुनिया बनेने है घूमै है कतऽ कतऽ जाइ है त कथी तो दुनिया के बात पर दोगाबै छ बहिन के आय दिमाग नहीं हाँ आय अखनी छोट बच्चा है उ, हाँ। बुझला? कते दिमाग के होते ओकरा आइ साथी बनेल कग आ काल नहीं हुआ कि उ मतलब गलत रास्ता में पड़ जाए बुझला ना अखनी देख वो समय बढ़ है तो वहू पर कनी विचार कर जे जे बहिन कहे ओकरे हिसाब से ओकरा नहीं उड़ाब समझला से तऽ सही बात कहै छी रौ नहीं नहीं अपना आर कांच कुमार छला तऽ कहाँ एकोटा छोरी साथी छला से तऽ नहि छै छौरी एना कनी तकै छला तकने छा केकरो पर कहियो तकने तऽ नहि रही लेकिन धोखा से तका गेल रहे तऽ उ हमरा कथी कहे आँखिमे टकुआरी भोंकि देबू ता बुझा जब तोरा टकुआरी कल के भोंक देबै तो तू अपना घर में बहिन के लड़का के साथ में रखने छह कांच कुमार उ बहिन के तो लोक जे जनता तो तोरा बड़ निक कहता डमरू बड़ बढ़िया है डमरू विद्वान भ गेलै और डमरू अमेरिका से पढ़ लिख के चलि एलै ओकर बहिन पढ़ लिख के पूरा एकदम कलेक्टर बनि गेलै दरोगा बनि गेलै जे तोरा बहिन से सब कोई डरता थुकता से तऽ सही बात कहै छी अच्छा ठीके है कहले तऽ नीके बात लेकिन ओनाहितो टोल में दो तीन गोरा कुरबुराइ छलै के है नहि भने कहि देला हम जाइ छियै कुरबुरे तऽ ना जूता मारतो तोरा सन सन आदमी के की हौ तू घर के आदमी भऽ के नहि हटबट हटबत तऽ पड़ोसिया रसिया पड़ोसिया हट हट अड़ोसिया पड़ोसिया ओतबे करत से तऽ करतै हाँ। अच्छा ठीक है आ जो तू कूटे थकी अब अच्छा ले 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 हे लेकिन सही बात कहलकै लड़का के लड़का साथी देखने छलियै आँय लड़की के लड़की साथी देखने छलियै आ हमर बहिन लड़का साथी दुनिया जेना जेना करे है तेना हम अपना बहिन के नहीं कर देबै समझेबै एकरा डांट देबै जाइ छी आइ सोना बॉयफ्रेंड जोरे घूमे से त क्यों न कथु कहियो गाय गे हमरा के कथी कहत हम केकरा से डराइ छी से गे हमर माय नहीं घर है लेकिन हम माय अइतो तो तोरा को बजतो कथी ला बजतू हमरा पर छाड़ा जोरे देखतो त नहीं बजतो गई गई बजतू ना त कहि दे हम चल जाइ छियो तोरा से भेंट करे तोरा माय के देखाबऽ नहीं अइलू हम चलू ने नेह जगह बढ़िया तऽ निकलि जाइ छै रुकू अहाँ गई तू केहन बात कहि देलही ना हमरो आदमी के डर लागि गेलै जे बात छलो से बात कह देलहुँ ई बात सब हमरा मम्मी के पसंद नहीं पड़ी है गई तोरा माय के पसंद नहीं हो ने तो सुन ले जे हमरा बॉयफ्रेंड के नहीं पसंद करते ना ओकरा हम नहीं पसंद करबी आगे सोना तोरा नीक बात कहलू तऽ हमरा गुमान देखबी छी तो गई गुमान के कथी अइला आय हम अइला मूड फ्रेश कर लगा तू हमर मूड बिगाड़ देला चलू यौ चलू ना जो जो तोरा सन सन आदमी से हम हइते करै छी आइ गे सर के बेटी तू जे बुझै छिही सोना पढ़ल लिखल जाय हे तो ऊ जे लड़का साथी बने नहीं तो तू केना नहीं समझबै छी ओकरा रे टाटी वाला हम कथी समझैयै जब अहाँ समझेबे नहि करै छी तऽ हमरा कोन मतलब ये हमरा तऽ फ्रूटी लेलकै तऽ फ्रूटियो पियलकै ये आ कनिका देरमे चाव चाव खाइ छलै तऽ चाव चाव कहै छलै भौजी खा लू ने से कहै छला हाँ हमरा तो खिबी पिबिए खूब। अरे सर के बेटी तहु वही में भुलायल छी। हमरा निमन निमन कोई देत रहे खाए लगी त हमरा बड नीक लगैत रहे। हाँ गे सर के बेटी मूर्ख के मूर्ख रहिए गेले, बाजार मूर्ख छ तू। कथी के मूर्ख छी हम? एने सुन ना। कथी? सोना के दाक कथी कहे? हाँ। है ना, जे लड़का साथी कैला रखे छी, लड़की साथी राखू, तू अपने से कभी तो समझते। कैला कैला हम भर कभी गा नहीं भर कभी कैला से हम कैला भर कभी है, जहिया जहिया आते ते ते हमरा किन के खियाबैत रही है। हम तो कभी आर हमरा आइन दी दुकान के फ्रूटी सब, जूस सब, रेड बुल सब। ए त जूस पिया लागी बना करची त मोटेबी के ना तोरा ये जो तो सर के बेटी तोरा ये जो तो भेल भेल जूस पिया आई फ्रिज में घुस जाना ठंडाइल रहे। हमरा अपने टेंशन से दिमाग फटैया जे केना हम अपना बहिन के समझाओ बुझाओ नीक जिका रहते, आ तू हम तो तोहर सहारा ले लियो जे हम अपना मुंह से जवान बहिन के केना कहिए, आ तू भौजाई छी त जाके कहि देबी बढ़िया समझा बुझा कर रोटी पी जा जूस पी के मोटाइया। अरे कोरीबा तो हम भौजाई बा के जो ओते डटबी हटबै तो कथी कथी जो हमरा भौजाई हमरा पर चढ़ले रहैया, तू अपने कहबी ने कोनो बात। अरे कोर फुटा है कोन कोन बात हम भुला गेल छलियो। कोन बात कहियो कह ना। हे तोर बहिन नहीं ओइ लड़का के साथी नहीं बनेने हौ। कथी बनेने? बॉयफ्रेंड। आ तैमे की बियाह करता। ओ बाप हो तोर के बेटी घूर गेल हो तोरा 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 के बेटी हमरा से बात छुपा जाता। आई का छुपा आई तो कहने के लिए ना होय है फोन कर दो हम चल जाओ कहै छी तैयो पिताया नहीं परमाजी का हम सुनिए तब लाख चकाइ छी यहाँ बुझाया हमरा पर कतौ से लाठी नहीं बरस जाए। तोर बेटी तोरा मार देबो हम। ए कोरी भाई एना मारबे नहीं त आदमी से कोनो बात कहबे गदी नहीं मारबो त गदी नहीं मारबो। देखी बाबा हो दुनु अगे एनिया एनिया के हबी साथी है तोरा के कहल को साथी बनाबा? हैं हमरा क्लास में के सब साथी से बनेने लड़के साथी द्वारा हम बना ले। यकर के अखन छाड़ा के कहि जा जाय कहि न त तोरा काट के हम फेंक देबो। भैया अते बात जाने ला त हम नहीं जाय देबो एकरा, हम एकरो से बियाह करबो। ये दोसर जे करतै से करबे, जे करतै से करबे। हैं देख ल सोना पढ़ाई लिखाई हम सब छोड़ा देबो, कॉलेज तक नहीं जाय देबो। आ ई तो ना कान कटेबे तो हमरा। ए बउआ जिंदगी प्यारा हो तो ऐसा चल जो, नहीं तो काट देबो काट देबो तोरा। अच्छा भैया हम नहीं आयल चलियो अपना मन से, तो बहन लग के चला ला हेलमेट ला ला जल्दी जा। हां तू ढीठा दानी कहै छी हमर बॉयफ्रेंड है, आ यही करला तोरा पर्व पर्व भेज दै छियौ गे। बाप रे बा कहै छलै सुखटीपुर वाली पढ़ल लिखल नहीं है, आ ई देखी एगो पढ़ल लिखल भ के केन गधी है। कहै छलै साथी अब साथी अब अखन त बॉयफ्रेंड गे लाजो नहीं लगलो भाई के सामने मना बजै छी। हां गई सर के बेटी आ तू हमरा कला निकाल ले। हां त नहीं कहै छलै ई खिबी पिबी छलै त हम भुला गेल छलियै त कहलियै ना आखिर छी यहाँ एक नंबर के लोभी त कथी गे सौ तीन केन के लोभी गे तोरे काम कथी छलु तब न हम खाइ पी छलै कथी के लोभी गे। ए चुप रह करे चुप रह थुतना फुला देबो खाइ ला मरे छै। है त केकर मन नहीं रही खाइ पिए के से कहू त केला ना बोलै छी। तू पागल छै। देखी सोना तोरा पढ़बै लिखबै छियौ जे नीक आदमी बनतै, आ तू जे लड़का साथी जे बनबै छै हाँ बनो लड़की साथी बनो, तोरा हम ओतै देखलियौ त हमरा डाउट मार लगा, लेकिन घर पैस का रूपचंद हमरा तेहन तेहन बात कर लगा तेहन तेहन बात कहे चला जे हमरा कना गेला, तब आबि के ई बात हम उखाड़ लिया। ए रूपचंद भैया ई बात कहलको ग, ओना त गांवो के लोग सब बहुते बात सब कहै छै। तब त तू केना ना कान बंद क के चले चली जा कहता तो बुझै छी भौजाई हो मूर्ख, हम नै छी पढ़ल हम छी मूर्ख, आ तू जे पढ़ि लिख के मूर्ख एक्शन तो जे पढ़ि लिख के मूर्ख जे बनै छै ई बात तोरा नीक लगै हौ? आ ई तो बढ़िया कहबाबै छै से कहता बहिन। भैया हमार साथे सब लड़का साथी बनेने छलै ने ओइसे हमहूँ बना लेली। हे बौआ हे जे दुनिया करी से नहीं कर। रूपचंद में हमरा कहै छलै जे दुनिया करी से नहीं कहो तो अपना बहिन के कर, नहीं तो तोरा बहिन पर गंदा बोलू लोग के नजर जाए तो से हमरा समझाबै छल। हे एना करू एते ढो खर्चा त करबे करै छी, एकरा बॉर्डर क दू स्कूल में ओही में रहतै। गई सर के बेटी बॉर्डर नहीं होय है, बॉर्डर्स कहै ना बॉर्डर्स। हां वही बॉर्डर में धो न दिए वही में थुना आइल रहतै। अच्छा ठीक है मूर्खो छ त नीक बुद्धि देले। अच्छा ठीक है देखी बौआ तोरा साथी संग चलो त नहीं छुटतो त हम तोरा धो देबो बॉर्डर्स में। हां भैया हमरा बॉर्डर से धो दा, हाँ ना, साथी सब संगत हमरा नहीं छूटतै। देखली देखली हो कहल के रहे जाके हम सुधर जबै आ ओनाही तो बहुते छोरी के देखने छियै ओहिमे जाय तऽ सुधर जाइ है। हाँ गई हमर सर हे जो जे काम जे कर के जो। आ हे कहले सोना सुनू ना। हाय सोना के नगरी काम करना चाहो से। कथी कथी से सुनबै तब ना। कथी कथी? ओकरा जे घर के याद अतै ना हाँ। अपना सबके तऽ पबनी तिहार में लऽ अबै। होते जो काम करके जो। सर के बेटी ज्ञान दैया है मूर्ख देखी सुकटीपुर वाली के मूर्खो है त दिमाग कते चलबे। हाँ भैया भौजी के दिमाग तो बेसिए चले हमरा, लेकिन लगे छले मूर्ख है। मूर्ख नहीं है you, मूर्ख विद्वान है, ऐसे नहीं बुझी। भैया एगो बात कहिया? कह दे। ओकर सामान सब हमरा ला बहुते जा ना फेंक दहो। अल्लाह ना निकाल के लद्दी में हम भसाए अबै छियै।